नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। प्रत्येक वर्ष से का अहू बेर धनुषा धाम में मकर मेला के आयोजना भेल अछि, जाहिमे लाखक लाख श्रद्धालु भक्तजन सभक भीड़ देखल गेल अछि। एहि मेला के आओर बेसी भव्य आ पर्यटकीय गंतव्य स्थल में के रूप में विकास के प्रशस्त संभावना छैक, मुदा राज्य द्वारा मेला उपेक्षित बन नहि देखल गेलै। संगे एहि संबंध में तैयार कयल गेल एक रिपोर्ट। नमस्कार, आइ हमसब पहुँच गेल छी धनुषा धाम, जे जनकपुर धामसँ 12 किलोमीटरके दूरी पर अवस्थित छैक। एहिठाम मकर संक्रांति अर्थात जे माघके संक्रांति होइ छै ताहिमे प्रत्येक वर्ष संक्रांतिसँ लऽ कऽ प्रत्येक रविके फागुनके संक्रांति आबऽ धरि, अर्थात अखन आइ पूर्णिमा छियै, माघके पूर्णिमा, अकर बादो एक दिन आर बाकी छियै एकटा रवि। मुदा आइ देख सकै छियै खास कऽ कऽ पूर्णिमाके अवसरमे बहुत बेसी भीड़ लागल छै धनुष मन्दिर, जाहिठाम दर्शन करऽके लेल दर्शनाभिलाषी सबके बहुत बेसी भीड़ देखल जा रहल छैक। किछु अव्यवस्थित, किछु व्यवस्थित, एहि सब सन्दर्भमे बातचीत करबे करब। मुदा सबसँ बड़का बात जे त्रेता युगमे जखन माता सीताके स्वयंवर होइत रहै ओहिमे शिव धनुष टूटल रहै, ओहि धनुषमे सँ एकटा जे 3टा टुकड़ा बनलै ओ एकटा टुकड़ा एहिठाम आबि कऽ एहि धनुषा धाममे आबि कऽ अवस्थित भेल छै। ताहिके आस्था आ विश्वासके सङ्ग जे भक्तजन सब हजारक हजारके संख्यामे अखन अहाँ देख रहल छियै ओ सब दर्शनके लेल धनुषके मन्दिरमे जा रहल छथि। एतुका विशेष जेना देखैत हेबै भाँटाके सेहो प्रसादके रूपमे चढ़ाओल जा रहल छैक। बहुत रास लोकके कोहला हेतै, बहुत रास लोक एहिठाम जे एहिठाम अबै छथि मन्दिरमे दर्शन करऽके लेल आ एकटा पवित्र महीनाके रूपमे माघ महीनाके मानल गेल छै आ माघ महीनामे एहिठाम प्रत्येक रविके एहन भीड़ देखऽ लेल भेटत। आब कनि दोसर बात करै छी जे मेलामे हजारक हजारके संख्यामे श्रद्धालु भक्तजन सब आबै छथिन, मुदा राज्यके तरफसँ जाहि तरहके व्यवस्था हेबाक चाही ओहि तरहके व्यवस्था नहि देखल गेल छै। एहिठाम जाहि तरहे मेलाके एकटा व्यवस्थित करितैक से व्यवस्थापनमे निश्चित रूपमे कमी देखल गेल छैक। संघीयता अयलाके बादसँ पालिका पालिकामे मेलाके आयोजना होइतमे पालिकाके तरफसँ, नगरपालिकाके तरफसँ, प्रदेश सरकारके तरफसँ आ संघीय सरकारके तरफसँ जाहि तरहे एकटा व्यवस्थापनके लेल काज करबाक चाही ओ माहौल नहि देखल गेलैए। मेला निश्चित रूपमे अव्यवस्थित छैक, कतहु चोरीके घटना भऽ रहल छैक तऽ कतहु सवारी राखऽके समस्या सब सेहो देखल गेल छैक। निश्चित रूपमे हमरा अहाँके जे आइ धनुषा धाम एकटा बहुत बेसी पर्यटकीय गन्तव्य स्थलके रूपमे, महत्वपूर्ण पर्यटकीय स्थलके रूपमे एकरा विकास कयल जा सकैत छैक, मुदा राज्यके उदासीनताके कारणसँ ओ अवस्थाके सृजना नहि भऽ पाबि रहल छैक। आब कनिक दोसर दिस जेना देखी अखन तऽ जँ एकरा विकास करै छी तऽ आइके दिनमे हजारक हजारके संख्यामे जे श्रद्धालु अबै छथि, काल्हिके दिनमे ई प्रचार प्रसार आ व्यापक रूपमे जँ एकरा आगाँ बढ़ायल जाय, एहिठाम व्यवस्थापन कयल जाय, सौन्दर्यीकरण सबके आगाँ बढ़ायल जाय, जेना एहिठामके पोखरि झाँखरि छै, एहिठामके ऐतिहासिक स्थल सब छै, धर्मशाला सब छै, ओहिमे विकास ओकर सबके जँ कयल जाय तऽ एहिठाम लाखक लाखके संख्यामे श्रद्धालु भक्तजन सब एथिन आ मेलामे आनन्द उठा कऽ एहिठामसँ जेथिन, दर्शन सेहो करथिन। आ दोसर दिस एतऽ अयलाके बादसँ एकटा विशेष एहिठामके एकटा विशेष व्यवसाय की देखल गेलैए जे तरिपात जे मसालाके रूपमे तेजपातके हम अहाँ सब प्रयोग करै छियै ओकर बिक्री बहुत बेसी भऽ रहल छै आ ओ एकटा अपन स्थान धऽ लेने छैक, प्रख्यात भऽ चुकल छैक अपना ठामसँ। तहिना एहि मेलामे विभिन्न तरहके अखन भाण्डाके बात भेलैए, कृषिसँ सेहो ओकरा हम अहाँ सब जोड़ि सकै छी। ताहि दुआरे एहिपर राज्यके हरेक निकाय सबके ध्यान आकर्षण होयब जरूरी छै। सिरहा में 4,35,000 रुपया नकली नोट सहित 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल के इंटेलिजेंस ब्यूरो शनिदिन लहान नगरपालिका 8 से हिनका सबके नियंत्रण में लेलनि। नियंत्रण में रहल लहान नगरपालिका 9 के 30 वर्षक मोहम्मद ओसीन आ वडा नंबर 10 के स्थानीय घर रहल 22 वर्षक मोहम्मद राज शेख रहल प्रहरी जानकारी देने छनि। हिनकर सबके संग में से नकली नोट सहित नोट बनाबऽ में प्रयोग कयल जाय वाला कागज के बंडल, 2 थान मोबाइल सेट, 7 थान सिम कार्ड तथा 1055 रुपया बरामद कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। हिनका सबके आवश्यक कार्यवाही के लेल इलाका प्रहरी कार्यालय लहान में बुझायल गेलै। जनकपुर धाम से हाथ हथियार सहित 1 गोटे मीटर ब्याजी के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल जनकपुर धाम उप महानगरपालिका 1 रहनिहार 41 वर्षक दिलीप शाह रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। शाह विरुद्ध जिला प्रशासन कार्यालय धनुषा में विभिन्न व्यक्ति सब मीटर ब्याजी के उजूरी देने छलनि। शनिदिन प्रहरी नायब उपरीक्षक दीप कुमार राय के नेतृत्व में पहुंचल प्रहरी टोली दिलीप शाह के घर तथा दोकान में खान तलाशी केने समय कपाली तमसुक सब जगहा धनी पुर्जा सब खाली चेक लगायत के अन्य कागजात आ कटुआ पिस्तौल 1 थान, 303 राइफल लाग गोली 4 थान 4 मैगजीन में लागऽ वाला गोली 1 थान आ म्यागन के खोका 1 थान बरामद कयल गेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रदीप बहादुर छेत्री जानकारी देने छथि। महोत्तरी के लोहारपट्टी नगरपालिका 3 महदैया गांव में आई जीप के टक्कर से 1 गोटे बालिका के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में स्थानीय 4 वर्षक अंशु कुमारी सहनी रहल जिला प्रहरी कार्यालय प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक संतोष कुमार पोखरेल जानकारी देने छनि। लोहारपट्टी से जनकपुर दिस आबि रहल 12 च 59 24 नंबर के जीप घर अगाडि बाट क्रॉस कर रहल क्रम में सहनी के टक्कर देने छल। हिनकर घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। 12 में स्वतंत्र उम्मीदवारी दऽ कऽ प्रदेश सभा सदस्य में निर्वाचित शारदा शंकर कलवार जनता समाजवादी पार्टी जसपा में प्रवेश केने छथि। 12-2 के 1 से निर्वाचित कलवार के मध्य प्रदेश के अर्थमंत्री संजय कुमार यादव आ जसपा के विराटनगर महानगरपालिका के अध्यक्ष अमरेंद्र यादव पार्टी में प्रवेश करौलनि। कलवार 12 क्षेत्र नंबर 2 के 1 से 9,295 टा मत आनि कऽ एमाले के बलवीर भोजल के पराजित करैत विजयी भेल छलथि। एहिसँ पहिने महोत्तरी 2 के 2 से निर्वाचित स्वतंत्र सांसद सुरीता शाह आ परसा क्षेत्र नंबर के 3 के 1 से प्रमोद कुमार जायसवाल जसपा में प्रवेश केने छलनि। एहि संगे जसपा के मध्य प्रदेश में 19 गोटे सांसद पहुंचल अछि। जानकी मंदिर के उत्तराधिकारी महंत समाज में किछु समय से चलैत आयल विवाद के काली गंडकी नदी के जुगल शिला से विराम लागल अछि। भारत के अयोध्या में भगवान रामलला के प्रतिमा निर्माण के लेल शिला हस्तांतरण पत्र में जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव आ उत्तराधिकारी महंत में राम रोशन दास वैष्णव के नाम उल्लेख कयल गेल छल। रोशन दास के गुठी संस्था तोकने उत्तराधिकारी महंत प्रति मूल महंत राम तपेश्वर दास आपत्ति जनबैत आयल छलनि। मंदिर के महंत उत्तराधिकारी तोक परंपरा रहैत आयल हिनकर तर्क सेहो छल। एना तऽ मंदिर के उत्तराधिकारी महंत में गुठी संस्थान से मनोज दास वैष्णव सेहो पत्र पेने दावी केलनि। जानकी मंदिर के उत्तराधिकारी महंत के विवाद के शिला हस्तांतरण संगे अयोध्या में बुझायल गेल पत्र मत्थर बनौलक अछि। अयोध्या में प्रदान कयल गेल पत्र के कारण मनोज दास असंतुष्टि जनौलनि तऽ शिला प्रदान में राजनीतिक नेता सबके हाली बुहाली रहलो पर जानकी मंदिर के महंत आ उत्तराधिकारी महंत के अप्रत्यक्ष रूप में जोड़ल गेल काज सेहो भेल अछि। जानकी मंदिर में गुरु चेला परंपरा के आधार में उत्तराधिकारी महंत के चयन जीवन के अंतिम रूप में महंत रहैत छनि। उत्तराधिकारी कायम भेल चेला महंत के मृत्यु पश्चात श्वेत महंत सेहो बनल चलन रहल अछि। यद्यपि गुठी संस्थान महंत के नियुक्ति करे तऽ जानकी मंदिर छूट गुठी अंतर्गत रहलो पर गुठी संस्था महंत के नियुक्ति करैत आयल अछि। गुठी संस्थान उत्तराधिकारी महंत के नियुक्ति क चुकल राम रोशन दास के मंदिर के मूल महंत तपेश्वर दास वैष्णव सेहो वएह रूप में स्वीकार केलनि। जानकी मंदिर के महंत के लेल बाल ब्रह्मचारी हेनाइ मान्यता रहल अछि त मंदिर के संपूर्ण पूजा पाठ लगायत के विषय में पूर्ण ज्ञान रहल सेला के महंत जीवन के उत्तराधर में उत्तराधिकारी के घोषणा केलो पर एहि पहिनहि से उत्तराधिकारी के रूप में रोशन दास काम काज करैत आयल छथि। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत अछि बाँकी के समाचार। राष्ट्रिय सभा के उपाध्यक्षक लेल नेकपा माओवादी केंद्र के सांसद उर्मिला आर्याल मनोनयन दर्ता करौने छथि। रविदिन संघीय संसद भवन नया बानेश्वर के लहोत्से हॉल में स्थापना कयल गेल केंद्र में पहुँच कऽ ओ अपन उम्मीदवारी दर्ता करौलथि। अर्याल के प्रस्ताव में राष्ट्रिय सभा में नेकपा माओवादी केंद्र के सांसदीय दलक नेता नारायण काजी श्रेष्ठ रहल सहित समर्थक में नेकपा एमाले के सांसद देवेंद्र दाहाल आ सांसद खीमलाल देवकोटा रहल सहित नेपाली कांग्रेस लगायत के अन्य दल उम्मीदवारी नहि देब निर्णय सेहो केलक अछि। उम्मीदवारी दर्ता भेलाक बाद अर्याल तटस्थ आ निष्पक्ष भऽ कऽ संविधान कानून देने अनुसार के भूमिका निर्वाह करब जिक्र केलनि। ओ राष्ट्रिय सभा के प्रभावकारी आ जनपक्षीय बनाब अपना दिस हर संभव प्रयास करब जिक्र केने छलथि। सबै मागहरू चाहिँ सम्झाउँदैन र सहयोग र त्यो सम्झेर पुगे चाहिँ बन्द आउन दिने छैन। अहिले प्रस्तावकमा चाहिँ नि हाम्रै पार्टीको वरिष्ठ नेता वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी छ र समर्थकमा चाहिँ नि हाम्रो नेकपा एमाले सशक्त बनेर माओवादी केंद्र के स्थानीय समिति सदस्य समेत रहल अर्याल पूर्व स्थानीय विकास मंत्री के समेत जिम्मेवारी सम्हारने छनि। तत्कालीन नेकपा के चारम महाधिवेशन से वामपंथी आंदोलन में लागल अर्याल बीतल वर्ष भेल राष्ट्रिय सभा के निर्वाचन में मध्य प्रदेश से निर्वाचित रहल छथि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री डोल प्रसाद अर्याल वैदेशिक रोजगारी के क्षेत्र में ठगी केनिहार सबके सरकार निर्मम ढंग से कार्यवाही के दायरा में आनत जिक्र केलथि। रविदिन सिंहदरबार में वैदेशिक रोजगारी के क्रम में गठित व्यक्ति सब संग छलफल करैत मंत्री आयाल वैदेशिक रोजगारी में जाय लागल सबके ठगी केनिहार सबके सरकार कोनो हालत में संरक्षण नहीं कर संगे निर्मम ढंग से कार्यवाही के दायरा में आनत जानकारी देलनि। वो अखैल संस्थागत ठगी क क बदनामी होब डर से मैन पावर कंपनी व्यक्ति आगा सारने संगे ठगी कर रहल आशंका रहल धारणा रखलनि। एहि क्षेत्र में होइत आयल ठगी के संबंध में अपने जानकार रहल आ एहिमे संलग्न सबके कार्यवाही के दायरा में आनि कऽ सबके सहयोग आवश्यक रहल हिनकर कहब छल। मंत्री आर्याल वैदेशिक रोजगारी के व्यवस्थित करऽ के लेल मंत्रालय के विभिन्न निकाय के निर्देशने द चुकल जानकारी देलनि। ओ अपने मंत्री भेल संगे श्रमिक के हक हित के लेल काज कर रहल दावी केलनि। गेट सधैँका लागि सबैका लागि खोल्नका लागि हामीले पहल गरिराखेका छौँ। त्यस कारणले हामीले पोलिसी लेभलमा काम गऱ्यौँ भने तपाईँ र म त ठग्यौँ ठग्यौँ, योभन्दा अर्को ठुलो पुस्तालाई ठगिराखेको छ, समाजले पनि ठगिराखेको छ र यहाँ चाहिँ ठगहरूले पनि ठगिराखेको छ। हामी त्यसको विरुद्धमा त एक दिन पुग्नु नै छ, यो त निर्मम भएर पुग्नु नै छ। त्यस कारणले हामी त्यसको विरुद्धमा नै तपाईँ हामी लागेको हो। त्यसमा ढुक्क हुनुहोस्, म यहाँलाई ढुक्क बनाउन चाहन्छु, किनभने हामी हिजो पनि त्यही काम गर्दै आएको हो र भोलि पनि यही नै काम गर्नुपर्छ हामीले। म यो मन्त्रालयमा कति दिन कति महिना कति वर्ष रहन्छु भन्ने विषय होइन, म यो मन्त्रालयबाट निस्किँदा पनि जिउनुपर्छ भन्ने कुरा मलाई राम्रोसँग थाहा छ। त्यस कारणले मैले त्यसलाई नभुलिकन काम गर्छु, यसमा ढुक्क बनाउँछु यहाँहरूलाई। र विभागमा अथवा मन्त्रालयमा हाम्रा कुनै पनि कार्यालयमा सहयोग भएन भने एकैचोटि आक्रामक रूपमा ननिस्किदिउँ हामीहरू। त्यहाँ हाम्रा चाहिँ केही निकायहरू छ, 1 2 3 चरण कोसिस गरौँ हजुर, त्यसमा 1 2 3 चरण भएन भने श्रम रोजगार के क्षेत्र में काज कर लेल अपना के सब टीम से सहयोग प्राप्त रहला सब वैदेशिक रोजगारी के क्षेत्र के अन्य समस्या सब अवगत कराब सेहो ओ आग्रह केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के पहिल दिन आज सोन के दाम तोला में 2000 रुपया से घटल अछि। परसू शुक्र दिन 1,06,100 रुपया में रहल सोन के दाम आइ 1,04,100 रुपया में गिरल अछि। शुक्र दिन सोन के दाम तोला के 1,400 रुपया से घटल छल त बीतल बृहस्पति दिन दाम बढ़ल सोन अखन धैर्य के सबसे बेसी महग अर्थात 1,07,500 रुपया में पहुँचल छल। एम्हर सोन के दाम तोला के 3,400 रुपया से घटल अछि। सोन के दाम और किछु घटत अनुमान रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अध्यक्ष तेजरत्न साक्य जानकारी देलनि। हिनकर अनुसार अंतर्राष्ट्रीय बाजार में आइ सोन के दाम प्रति औस 1865 डॉलर रहल अछि और 65 डॉलर जते घट अनुमान सेहो केलनि। अमेरिका में रोजगारी पाव संख्या बढ़ल संगे सोन के कारोबार में सेहो प्रभाव पड़ऽ लागल अछि। मुदा सोन के दाम घटऽ में एहिके मात्र कारण मानल नहि मिलत हिनकर कहब छल। अहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। चांदी तोला के 45 रुपया से घटि कऽ 1,320 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के पूर्व राष्ट्रपति परवेज मुशर्रफ के निधन भेल अछि। हिनकर इलाजक क्रम में दुबई में निधन भेल अछि। 79 वर्षक ओ बहुत कम के लागऽ वाला एम्लोडाइसोसिस रोग सँ पीड़ित रहल छलनि। ओ 3 हप्ता जतेक अस्पताल में भर्ना छलनि। 18 वर्षक उमेर में सन् 1961 में सैनिक एकेडमी में भर्ना भेल ओ सेना के प्रमुख समेत रहल छथि। सन् 1999 में सैनिक को मार्फत ओ सत्ता हाथ पारलनि त मुशर्रफ सैनिक को करऽ से पहिने नवाज शरीफ प्रधानमंत्री संगे मुशर्रफ के शरीफे सेना प्रमुख नियुक्ति केने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।